बाप रे, बर्तन भराई के कले पर ध्यान। आइ के दिने हमरा खराब बुझाइए। माय, माय। आय, हाँ। बाप रे, कल पर तऽ बर्तन ओहिने धयल है। दैबा, हमरा मन हमरा अथी भऽ गेल। कथी भेल? माय, कल पर देखियौ तऽ बर्तन ऐठे कुठे धयल छियै। तऽ ऐठे कुठे धायल है तऽ हमरे मजा के है? तऽ हम जाकऽ करि देबै। ए, तू हम तू हमरा लेने छा। तऽ हम आयल छी तऽ हम भोरे भोरे वएह ऐठे बर्तन जाउ हम देखब। जूठा बर्तन हमही मजू? हमर बाप मतार हमरा कहियो कहलकै मजला? हम नहि मजने छी कहियो नहि। ई सब हम कयने छी नैहरामे। तऽ तू अही जाके उपतन भेल छा कि नैहरा मे? हाँ। तऽ हम नहि सिखने छी नैहरामे, हम नहि केने छी, तऽ केना हम कहलू आँय? तोरा आब अही सीख पड़तौ, नैहरा नहि काम देतौ से कह दै छियौ। हमरा बेसी माथा खराब नहि करिए, सनकैए नहि से कह दै छियौ। हम अपन रज काम करबै, तू कि हम बाप के लाया मतार के लाया? हम नहि सीखने छी तऽ हम नहि करबै, हमरा बुते नहि होते। नहीं हो तू आइला कैला मरे लागी? मरला हम केना चलि? हमरा लऽ के एलै, बियाह करके एलै तब ने एलियै हम। आँय, हम नहि तोरा सिखने ले लो छी, आरती नहि करबै। उतार बाप। हम नहि पूजा सिखने छी, करो। नहि करबै। करतो साई अब जो तक करतो, हम नहीं कथू करबो से कह दै छियौ। तोरा मार खाय के खाली काम रह जो अइले है। मार खा के केना के मार खाय के काम रहे? हम नहि सीखने छी, हम नहि केने छी, हम नहि करबै। तऽ नहीं खाइए। खैबै। केना ने खाइबे? अहाँ करबै तऽ हम खैबै। हाँ। हाँ। आबै छौ तऽ कहै छियौ, तोरा कह के देतो आ पूजा करतो ओहे, हम नहीं करे वाला छियौ पूजा। आजकल के जमाना में सासो करे है पुतोह के पूजा। ए, तऽ तोरे गाँव में करत होतो, हमरा ला ना। हमरा गाँव में नहीं, यही गाँव में होई है। चुप। हाँ। बेसी बकवास नहीं करिए से मारे लगू से हम कह दै छियौ। केना कहाँ मारे लगबै? अपने मने मारे लगबै यहाँ? जो बाप के बुला ले, अपन से कह के खिया दो। हम नहीं जेबै बाबला, नहीं जेबै माइला, नहीं जेबै हम कतौ। या हम राख खियाउ आ करू आ खैबै हमहूँ। ए, तोरा हम मज के देबू तो तू कहबे मज का चुपचाप से कह दै छियौ। हम नहीं मजबै तऽ हम नहीं मजबी, हम कह देली ने। अहाँ कह कह दो, हम खैबै आ घर ने जे हमरा के करो कुटुम होतै तऽ अहाँके कऽ के खिबऽ पड़त, हम नहीं करब। महारानी बनिया आबै छौ, छोड़ा तक अथी कर। हम एना कऽ बैठलियै, आब आब अहाँ एना ना करू। हमहूँ बैठलियौ ले। हाँ। आब एना बता ना छाना करू। के उछाना बर्तन मत आ तोरा तेल लगत। तेल हम तऽ नहि बाजब। तेल तऽ लगेबे करे। हाँ तऽ लगो। आब कते तेल लगेती? ए, my छी। हाँ। ए, my कौन आजकल के छी? दुनिया में बहुए के बना दे तऽ my दाय सब काकी सब चीज बन जाए बहुए। थुथुरपन हमरा लेने करने तऽ ये के ये बाबू के साइड दे। ए, तऽ उ एके आर मारे वाला जमाना गेलै। आजकल पुतोहो पर सास हाथ नहीं उठबै से मालूम है कि नहीं? अखनु के जमाना में अखन तऽ जे हम महिला हिंसा जे करै छी ने, मानवाधिकार में जे हम निवेदन दऽ देब तऽ अहाँके जेने से भऽ जायत। हाँ। नया ना बा वो पुलिस। बाउ नहीं पुलिस, अरे बाउ नहीं पुलिस, हम अपने छी सब चीज। कनि हाथ उठा कऽ देखू ने। हम नहीं करबै तऽ नहीं करबै। आब एक दू दिन पर काम नहीं करबै, हेतै तऽ बरू चलि जेबै नैहरा। मन नहीं होइया तऽ आबै घर में, बुढ़िया के मुंह देखऽ के मन नहीं करैया। आ तोहर मुंह बड़ पवित्र। हाँ। हमर मुंह खराब कहाँ गेले रे? मन होइ बुढ़िया कहिया मरतै, आइ काल्हि मरतै से मन है आइ मुँह जाय, तेहन हमरा मन है। आइ छोड़बै नहि बुढ़िया के। हल्ला करू ने, ककरा अहाँ हल्ला करै छी? रे यार, ओ बच्चा, ओ भाई अबे कटु ने छोड़। हाँ, हल्ला करू ने, छोड़बै कथी? देखी तोर बाप कते हमरा झगड़ा करे मारे छौ। ककरा मारे है? अहाँ हमरा एर लऽ कऽ मारे छी कि हम मारे छी? तू हमर झोटा नोचले, ई नोचले को। हम झोटा नोचलियै? हाँ। ए, कथी ला ओना करै छै, उमकै छै तो दुनू गे? देखी त झोटा नोचले को, हमरा मारे मारल कौआ। मा ए। कथी? कथी कथी के हल्ला मचैने छै तू? हम हल्ला मचैने छी? अहाँ सुनै छियै पहिले माय के बोली कथी बजी? कथी भेलू माय, कथी भेलू? हमरा कह जो बर्तन मजला, बर्तन मजला, खाना बनावेला, खाए ला दिएला। ए, तोरा कहै? हाँ। ए, गिरथाइन छै तू गे? हाँ। हैं, तोरा नहि होय करल, देखी तो ओहने छै तभी से धैल। हम गिरथाइ नहि छी, हम नैहरा में कह आयल छी से हम करुआ। नहीं, तो नैहरा में नहीं कहल छै तो तू आइए नहीं करबे? हम नहीं करै छी। तो तोरा साथी में की कह हम करू के? हाँ, तो अहाँ करुआ चाहे मतार करू। हाँ। हाँ, हम नहीं करब। नौकर नहीं बन आ नौकर बन। हाँ, हम नहीं करब। ले ले, हाँ, नौकर नहीं लागे। हाँ, ले लिया। कथी लेने है नौकरनी? कथी नौकरनी बना, नौकरनी बना कर छी तमा। दाइ, चुप। मार। मार। हमरा मार कौआ। तोरा मारल कौआ। ए, बात तो केना नहीं बुझै छी, बूढ़ सूढ़ है से जाने नहीं छी उ। बूढ़ है तऽ कथी बूढ़ नहि काम करतै? बूढ़ काम नहि करे है? तोरा दुनू के चक्कर में हम पेरा गेल छी, तभी से हम सुनै छी घर में सुतल छी, भोरे से हाय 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 होइ छौ। कथी होइ हाय हाय? बर्तन में वाला बुढ़िया नहीं है? हाँ। हम कहने छी ले नैहरा में, अहाँ तू सब देखने छी हमरा हमरा लए घरे तऽ जाके हम बर्तन कहने छी मजेला। कहियो। गे त की भ गेलै? आ तो कह देबी त नहीं होतै, सब दिन वएह करैत रहतै। हाँ। तऽ के करतै? हम नहीं करब। त तोरा लागी हम दोसर बियाह करू? हाँ। हैं? तऽ दोसर करब आ तेसर करब, लेकिन अहाँके प्रॉब्लम दोसर के एहनमे करबै नहि। दोसर कऽ के अहाँ करू सब चीज, दोसर के एहनमे करब। ए, माथा में हाथ धरे है। तू ओकरा मार ना, मार ना रे, मुठ ना। ए, केना मारना करै छै? मार छूट ना कर। तखनी से तोरा जा कहै छी, कहै छी तोरा, कहै छी हम। कस- बात केना ने बुझै छी? हैं? केना ने बात बुझै छी का? कथी बात बुझो हम? आय कथी बात बुझो? आय हम अब रहबे नहि करबै। दुनू मतारि बेटा के मिला लेलकै बुढ़िया बेटा के, हमरा मारि खिबै। हम आब जाइ छी, हम अपना भैया के कहबै आ सब बात कहबै। हम रहबे नहि करबै यार। तोरे रस्तारी हौ ले ना, चलि जाइ रस्तारी छी हम। कर देले। के चुप ने एकरा त हम हम चलि जाइ छी, हम रह हम जाइ छी, हम नहि रहबै एहि घरमे। ओकरा सब दिन हमरा दुख दऽ कऽ हमरा ई छोड़ि देले है दुनू मतारि बेटा मिल कऽ। हमरा माने हम जाइ छी। खाला ले दे। ए, सुन ना। कथी? वो नकेला भगै छै। पहिले ने भागू, यहाँ मारि खाय ला रहू। आय गे गे जाइ है गे। तऽ हम कथी करियौ? त तू केना कथी करबे? तोरा दिसन बजै छियै तऽ उ पिताइ छै, ओकरा दिसन बजै छियै तऽ तो खोड़ुआइ छै। चुप, अपन बाप के मानो। हम नहीं जाने छी कथू कर, चाहे कथू और मरतो जातो, हम नहीं। हम तऽ जेबे कर, हम जेबे कर, हम नहीं गे, जाबे। सुन ना। कथी हम नहीं सुनबे? हम नहीं सुनबे। बाप रे बाप, हमरा मतार के चक्कर में जाकर जे हमरा नहीं, कुई कान देलक। कान नहीं, हमरा कान कुई देलक, हम नहीं रहब हम। नहीं नहीं कहलियो त ये हमरा बड़ मारि मारल। हम जाइ छी, हम अपना भाई के सब बात भैया के कहबै। ए, पहलवान सारू। हाँ। ए, ए, सुन ना। हम कहबे ए, करबै। सुन ना। कथी हम नहीं सुनबे? ए, कहलिए जे हाँ। पीत खीस में हम मारि देलियो कनिका। कथी कनिका से मार? कनिका भेलिए? कनिका मारलिए हैं? वो एक के बाद ओना नहीं पिताई पड़ी। नहीं, चल हम घर जेबे तक। करब, हम- अच्छा है। हाँ। वो हम ही मज देबै, चल घर। नहीं हम जे हाँ। तो भाई ले नहीं हम हम जेबै तऽ जेबै, आब हम नहीं रहबै। हमरा यात्रा बेसी खराब नहीं करू, हम कह दै छी हम नहीं। नहीं, बात सुन ना। हम बात वहाँ बुझू, हमरा कनिको मूड फ्रेश करऽ के लागे हमरा 2-4 दिन ला हमरा जाय, हम जाइ छी। दुइये चारि दिन लागी देबे। हाँ तऽ काय दिन ला? तऽ हमहूँ चलती। तू कतऽ जेबे? हमरा घर भाग की हमरा मार लगा जाय हमरा घरे कान। ये रहा- हम सब बात कहबै हम अपना नहीं हमे। से बात सब नहीं कह पड़े है। तऽ कथी कहबै? कि यही जे कथी कहबै? ए, कि यही जे मन भऽ गेलियै तऽ चलि एलियै घूमे ला। ना, से नहीं कहबै। हमरा मार लगत तऽ से हम कहबै कि हम कहबै घूमऽ के मन केना कर। मारि देबौ? हाँ। तू कह तऽ ओकरे हम ठोकि दिए दू चारि बक्सी। केकरा? हमरा भाई के? नहीं, तोरा भाई के नहीं, तो हमरा माय के। माय के? हाँ तऽ से अपन ठोकब आ चाहे राखब से अपन, हम तऽ ओते जेबे नहीं करब। बाद न वो नहीं है, बुढ़िया सुनते। तऽ सुनि लेतै तऽ रहि जाउ, सुनतै तऽ अपना घर में रहतै अपना मतारि जरे। अपन जाउ, काम धंधा करू, खाउ पिउ, हम जाइ छी। सुन है। हाँ, कथी? हाँ, अपनो बैग धरा ले अबै छी। ना ना, नहि जाय पड़तै हमरा घरे। हम सब बात जाइ छी, पहलवान भैया है ने, सब बात जाइ छी कहब। ओकरा नहीं कहिया है। हम सब बात कहबै, कैला ने कहबै? सबटा बात कहबै। एहने बात कहै छी, बोल नहि कह, हम जाइ छी। हट। वाह, ई सार तो पहलवान बड़ी तगड़ा पहलवान है। हमरा माई के की फुराई चलिए गए, अब बेटा के देखे आई आप उठा के पटक तो वही गांव में जातू था, बुझे नहीं चलिए बुढ़िया। आ कनिका मई जली ते की भऽ जेतौ? ए, कथी भेलौ? चल गेलै मौगी। तऽ जा दही ना, तऽ बियाह कऽ लिअ, चल चल। हाँ, दालि भात है जे सौन ले खा ले बियाह। तो कैला डर लगै छौ से कहता? डर लगे ओकरा से नहीं गे, उ सार बड़ खतरनाक है। कोन सार? उ पहलवान है से। तऽ हम ओकरा से पहलवानी लेबै, तो नहीं ओ चिक्कन ओइसे सुंदर। ये गे, ओहि के डर नहीं लगे या? तऽ कथी के? गे, उ पुलिस के डर लगे, उ पकड़ के ल जाइत रहे छै। पुलिस के ओकरे डंडा लग ओकरे पीट देबै तू तऽ। तो बात कैला ने बुझै छी? ओकरे डंडा लगा पीट नहीं देबै। अतै पुलिस ओकरा बात पर, तू कैला ने बात बुझै छै? पुलिस तऽ पुलिस, उ सार पहलवान जे है से उठा उठा पकड़ैत रहै छै। भगवान रे, ओकरा से हम लड़ाई करबै भेल न? तू रहिए बच्चा, हम ओकरा से पहलवानी लड़बै। केना नहीं करऽ पड़ी, तोरा बुद्धि तोहर केना कतऽ गेलो? तऽ कथी करबै? नहीं अतै, तू चल। होली के एगो ई पत्रिका वाला छपने कोन है भाई हाँ ठीक है परिक्रमा कते कते के है हाँ कतऽ से उठतै अइया अच्छा हम्म। आब कनिका सुधार करि रहलै पेपरो वाला सब रे भाई लोकल पत्रिका कहल कि केकरा जे टोल पड़ोस गली कुची घर अड़ोसिया पड़ोसिया एहि सबके छपौ ने तब कहलत जे हाँ फल्लाँ एक्सप्रेस फल्लाँ टुडे फल्लाँ अथी तब ने आब कनिका लेकिन पहिले से तऽ विकास भऽ रहल नहि तऽ पहिले जे मोबाइलमे अबै उहे रातिमे चलि अबै अथी पत्रकार सबके तब उहे भोरमे खींच दै छापि दै हाँ ई सब होइके चाही हाँ एगो तऽ नीमन न्यूज है अच्छा लटाईपुरमे कटिया फोड़ के आयोजन है जीते वाला के लेल 10,000 रुपया चांदी के तकमा भैया हो गोर लगै छियो खुश रह खुश रह अगे कथी भेलो कथी भेल हमरा घर ने सब गोटा मारे जाइए मारे हो हाँ बुढ़ियो मारे है वो मारे है के उदात वाला हाँ पहिले ही हम कहैत रहली ओकरा घरे नहि जेतै ओ ओकर व्यवस्था भऽ जेतै तू टेंशन कैला लै छै सुन तऽ दू चारि महीना बियाह नहि भेल भेलो आ फट दौड़ मारि कऽ लै छै झगड़ा कऽ लै छै निमन वाला बात है आगे जेना तोरा हम ये रखने छियौ तेना ओए रह दे रह दे तो से नहीं रह दे ओ घर हो बर्तन आई तोरा हमरा कोई कोई जूठा बर्तन में जे हमरा ये कोई कर देने छ तो ओए ओए तू नहि करबी तऽ के करतौ तोर साउस तऽ हमरा नहि केने छियै तऽ हम केना जइयै करबै हमरा बुते नहि तेला झगड़ा करी मारी तो सीख लेते ओहिमे कोन बड़का बात है ओते बात हम कहने रहली साउस तोर साउस के माय से हमर बहन एना एना है से सिखा पढ़ा दे अब निमन भऽ जेतै तोरा रहक चाही ने निमन से अपना घरे में रहक चाही ने तऽ हम अपना घरमे रहबै तऽ हमरा मतलब से मारतै पीटतै गरियतै सब बात तऽ हम कहिए देने छियौ तू निमन से रहबे हाथ गोर समेट के रहबे कनिया बोरिया घर समेट के रह पड़े है समय काल बदलि गेलै से मालूम न हो जे घर अइए तो कर लेले हँ वहुओ करबे से जस नहीं जस तो बुआ अभी जमाना दोसरे भऽ गेल है तू बाते नहीं बुझे छै हम बात कथी नहि बुझै छियै हम एक बार जे एते छोटे बच्चा रहि गेलियै से हम नहि बात बुझबै हौ आँय नहीं नहीं तू बड़का भऽ गेले हँ रे बड़का भऽ गेले तब ने बियाह कऽ देलियौ रे निमन से घर चलेबे के के एते दिन दू चारि दिन में लड़ाई कऽ के एबे से से नहीं सोचने रहली हम तऽ कैला नहीं बुझे छै कैला नहि बुझै छियै ओ बुढ़िया जे है से बुढ़िया बुझाइ जेना जहर के पुड़िया है से बात बुझै छौ तू गे गे कथी कहै छै बुढ़िया कहीं जहर के पुड़िया भेलै रे उ तोर साउस हौ my हौ रे my अपन माय रहितु तब न कुछो बुझते कि माय केकरा कहे है तू जब हमरा बुढ़िया के जान नाम लेल छै ने तऽ हमरा तोरवा लहर मगज पर चढ़ि जाइ है बुझल बुढ़िया के तऽ हमरा धुआ नहि देखल जाय मन है काल्हि मरते से आइ मरि जाय हमरा तेहन मन होइया बुढ़िया के देख कऽ। अच्छा तो तोरा बुढ़िया से ओते टेंशन हो एगो बात कह तोर उ टेंशन हट जतौ तो तू ओहि घर में रहबी से कह हाँ उ बुढ़िया जे ओकर ओहि घर नहि कुछो भऽ जेतै बुढ़िया के मरि जेतै तऽ हम रहि जेबै बड़ चिकन से तब रहब बड़ बढ़िआँ से रहब आराम से तब जिंदगी जीबी बुढ़िया के कुछो भऽ जेतै तऽ तो घरे जेबही तब तोर कांट हट जतो तोर बुढ़िया हट जतो तो तू घरे जेबही ना अभी तऽ जेबै ने तो समस्या हल कऽ दै छियौ हम हाँ, तऽ करऽ ने जेबै की लेकिन एगो शर्त हौ कथी से तोरा 6 महीना लगतो कम से कम 6 महीना लगतो कोन उपाय है तऽ कह ने 6 महीना छओ लगतै तऽ हम मही- करबै सुन तो 6 महीना तक तोरा एगो एगो पुरिया देबू पुरिया रहतो एहन देखी हम तोरा देखा दै छी बस एते बड़ के पुरिया रहतो हाँ ई पुरिया के सब दिना पानी में हाँ पानी ल लिहे ऊपर में छोड़ दिहे बस डेली के तू पिया दे हाँ 6 महीना के बाद तू जे कहली ना हाँ से तोर मनोकामना पूरा भऽ भऽ जेतै भऽ जेतै ई ले 6 महीना के ये दवाई हम धऽ देने छियै ला ई ल रह जो। तोर काम पूरा भऽ जेतौ। बुझली? आ सुन, आयल छै तऽ 2-4 दिन रह, हाँ, भौजियो से जे भेंट कर तब जइहे। नहीं, रह वाला काम नहीं करबो भैया, जाय का जाके हमरा कनी रास्ता पर लाबो के। अच्छा अच्छा, काल्हि होय से अभिये से निमन हो तू, ले हाँ। जो जो जाइ छी। निमन निमन से रही है। हाँ, हम जाइ छी। गोर लगै छी माय। नीके रहू। लाउ बहिन। हाँ, बाहर छी। नहीं, हम बाहर के छी, बाहर के छी। कोनी चान उगलै या बाहर। कतऽ जाइ छी माय? पानि लाब। पानि लाबऽ जाइ लाउ। छी। हे भगवान, एहने सतबुद्धि दिअ हो से बुद्धि अतै। बुद्धिए नहि छलैया, कते झगड़ा केलकै आ जे चलि गेल छलै। छियै भैया देलकै काम करे ला, ई अभी सॉरी तऽ काम लगतै ने बुढ़िया के, तऽ देखी ने चेन्नी को अभी तेन्नी होतै। चल, आब बुढ़िया के देखा दै छी। लो माय, पानी पी लो। ओढ़ना लेने आब, सुतब कनिका। अहिए सुतबै? हाँ, आ भनसा कऽ लागब, भनसा नहि भेल हो। अच्छा, हम कऽ लेबै। नहि, अहाँ चिन्ता नहि। माय, बिछा दू। हाँ, काम करिते करिते मन अथी खराब भऽ गेल। लो माय, लो, सुत रह। जा, भनसा उनसा कऽ लागब। कऽ लेबै माय। जा, पहिने भनसा कऽ ला, बेर होइ छै। कऽ लै छियै। बौआ खतै। अहाँके देह हाथ दुखाइए, काम करने छियै, दुखाइ सब दाबि दै छी कनि। तो छोड़ि कऽ चलि गेल हा तऽ मन खराब भऽ गेल। जा, आ भनसा करबो तब जाय दिहा, जा। आँय? भनसा करबो। चलि जाउ? हाँ। भनसा भूख करा? लागल हबा, भूख लागल हबा। अच्छा, हम जाइ छी। जा। चलि ले। तब चलि आउ। माई के तो जाँच देलियै। तऽ किनका हमरो चल न मसाज कर दिए। हड्डी वाला नहि तऽ ओकरा जे छै मसाज कऽ देली। भगो तऽ देहमे भगो गुद्दा नहि है, मौसमे ओकरा जे छै मसाज कर। चलो सुता, मसाज करबै छी, चलो सुता। भैया देलकै यौ जड़ी बूटी। आब ये आब असर देखा दे। आब हमरो मनके नहि तसल्ली भेटतै। ढील तकला तऽ एको गो ढील नहि भेटलो। नहि भेटल गो माय ढील एकोटा। तोरा एकोटा नहि, लिखो नहि है एकोटा। नहि? नहि। हाँ, तऽ ताकि दै छ तब ने उपटि जाइ छै। हाँ, नहि हो। हे, तनिका पानी उनी छीट दह, बुझला? हमरा माथा बड घूमै हब, देहो बुझाइ हब तेना फन फन नहि होइ हब। हाँ, आ सुना ने, नैरा में भैया कथी कथी कहलको? तऽ भैया कथी कथी माय? भैया के तऽ देखै छी कते निमन आ कते चिकन हमरा जे है से अथी केलकै से बात। स्वागत केलक, एते चीज करै छी भैये अथी से की कथी हाँ से। हाँ, देखो 3 महीना में ई गाछ कते कलसगर ह ना। सुना ना, ई कनिका गाछ में पानी उनी धऽ दो। हमरा बड माथा घूमे हब आ देहो घूमे हब, बुझाइए कखनी हम सुति रहू। हम जाइ छियै सुतै ले, पानी उनी पटा कऽ काम धंधा ओरिया ला। हमरा केना दू देह तलमलाइए। होते माय, जाओ। खेतिया गए बुझाउ, भैया देलकै दबाइ, ओहे दबाइ के असर बुझा बुढ़िया पर कऽ देलकै हमरा साउस पर। दैया गे दैया, हम जाइ छी, हम जाइ छी, हम भैया के कहबै हमरा साउस के जिया दै लागे, कुछो नहि होई हमरा साउस के। जाइ छी कहला, हमरा साउस के कुछो भऽ जेतै तऽ हम कथी करबै? हे भगवान, बेकारे हम कुछो कहलियै भैया के, से हमरा ओ जड़े बूटी देलकै आ साउस हमर कहै हमरा चकराइए माथा। हमरा बुते नहि हेतै बर्दाश्त, हम बुढ़िया के हम नहि देख सकै छी ओहन। हम जाइ छी कहला। माथा घूमऽ लगी हबा, कथी कथी होय लगी हबा। बुझाइत रहैए सुतले रही, की करू, सुति रहै छी। कनिका खेतमे जाइके है। सब सुई ओझरा पजरा के सब सुई गेल। आब एगो सजमनि के गोर लबै छै, लगबै छै। हो गया हो, हो गया। हमरा साउस के बचा दो न। जा, कथी भेलो? हमरा साउस के चक्कर सब अबै हो, बचा दो। हम साउस हमरा नहीं भेटते फेर, कथी तऽ लगै छै सब। फेर हमरा भुरता फिरता कऽ दो हमरा। हमरा नहीं चाही, हमरा साउस के निमन कऽ दो। कथी कहैत रहली पहिले भाई? हम कहै छलियै हमरा साउस के पहिले मरि जाइ के। साउस के कहैत रहली कि हमर जहर के पुरिया है भैया, केना तो हटा दा, केना तो जुगती लगा, से कहैत रहली है ने? हाँ, याद। हट। हमरा आब हटे तो केला टेंशन नहीं छै। नहि, हमरा साउस के चक्कर होय अबै है, केना दन मन होय, कहीं मन घुमे, माथा नोचै। हमरा कनि ठीक कऽ दे आब हमरा साउस के, हमरा बुढ़िया के ठीक कऽ दो। सब दिना दवाई दै छी? हँ, दै छलियै सबे दिन कऽ। तो भाई ताकत दिए छै उ दवाई। कथी के दवाई छलै हौ? उ दवाई। हँ। उ दवाई रहलो तोहर दिमाग खोले वाला दवाई। तऽ कैला चक्कर दे हमरा साउस के? हमरा साउस के बचा दो, चल न तऽ। उ कुछो नहीं भेलै। तऽ बूढ़ पुरान भेलै तऽ ओकरा चक्कर अयबे करतै, माथा भारी होबे करतै, बुझलियै? खानाइ पिनाइ नहि पचैत होतै, ओहि लागि। आ एगो बात सुन, कोनो भाय, कोनो बाप कोनो बेटी के घर उजाड़ैत देखले, सुनले? से तऽ नहि सुनने छलियै तऽ यौ। तो केना बुझि गेलही कि तोहर भैया तोहर साउस के मरवा देतौ, तऽ तोहर घरवाला के मरवा देतौ? उ केना सोचि लेलियै? तऽ तोहा देलहु ओ पुड़िया वाला, तऽ सेहे घोरि कऽ दै छलियै तऽ चक्कर अबै, तऽ हम कहलियै बुझा हमर भैया कोनो चीज देलकै, वएह पीबै छी तऽ ओना होइए। हम मूर्ख गे, तोहर भैया एहन चतुर हौ कि अपने बहिन के घर उजाड़तै? तऽ रे कैला? कहियो नहि, कहियो नहि करतै कोनो भाई। उ तऽ हम एगो गैस वाला दवाई देने रहलियै, बुझली? बूढ़ पुरान के कोई भी खतै ने तो फायदेमंद है रे। उ तोहर घर बन जाए, निमन भऽ जाए कह के तोरा हम कहलियौ कि बौआ गे, जेहने जेहने साउस केलको तेहने तेहने तू ओकरा सेवा करही, नहि कहलियौ? हँ, कहल। सेवा कैले ह। करै छै। तोरा मेबो भेटलौ ह, तू बाद में फेर मिलो गेले ह। कते निमन कहै छै कि हमर भैया साउस के बचा दा। आइ तोहर आँखि खुलि गेलौ ने? हँ। तऽ हमर उ जरी काम लागि गेल। तऽ सुन, उ कुछो न है, बूढ़ पुरान है, गैस है, ठीक भऽ जेतै। आ आब से कनिका ध्यान दिहे, घर निमन रहतौ, बुझलियै बेटा? रहते बढ़िया। जो रह नहीं घरे, जो आयो नहीं कहबू कि तोरा बेटा ये नहि रहबे, हमरा साउस के कुछो भऽ जेतै, माथा में चक्कर दे, हम जाइ छी। जो, जो, जो। आखिर हमर बहन के आँखि लेटे खुललै लेकिन खुलि गेलै। जय हो भगवान।